छकाए पहिने बहिनी के दिया है दुलरुआ भैया। ए घर भैया, यावा भीख दहा, यावा ना, यावा ना। हैं? खुशी रहा, सोहागवती पुत्रवती चिठियाई है तब जाई हा को हा बरिया पाना हे दुलारुआ भैया के कमाए पहिने बहिनी के दिया हे दुलारु। मर गेली गे बाबू, टोटी वाला मसरुआ हम पत्थर गिरा देबो। वो त निमर सब मेकअप कइने छलिया, मेकअप बिगड़ गेल हमर। टुटकी वाला दिमाग नहीं है। गाय भैंसी का भिड़िया छै, पारू का भैंसी के बच्चा बनै छै। मेकअप बिगड़ गेलै, बाप रे, बिगड़ गेलै। सरधुआ कहै छलुआ मुँह में ने भीड़ धाने बाबर खसलिया। तू के था? हम भीख मांगे छी। एना सज बज के के भीख मांगे है? कोनो के भीख मांगा के सजल देखै छी? हम ही सजल छियै, हमरा बड़ा समस्या है। तोरा तऽ कामो भेट जेतै, हाइट के नमहर छ। भाग जो, के रहतै दोसर के नौकरी करल? नौकरी करते 5000 लेतै, एखनी हमरा अपने 10,000 20,000 भऽ जाइ। 10-20 हजार? एक दिन में। एक दिन में? के ई? हमरो के दियौ ने दुआर छकाय यौ दुलरुआ सरवा। ए, दुल्हा बन के ई कथी करै छी अहाँ? की कहू, बड़के समस्या है। हमार माय है कबला कैले कथी जे भीख मांग के तब अपना बेटा के हम बियाह दान करब, तऽ ताहि दुआरे दुल्हा बनि कऽ भीख मांगै छियै। की कहै छी, बड़ गरीब छी। नहीं, हमरा बुझाइ ई ठकी आदमी के। ए बा। हमरो शायद बुझाइ उह ने। ये बड़ बोलबर सटका में गिरा देले हा उनटे। भीख मांग के बियाह करबी ना तऽ पहिले दुल्हे बनि गेल छियै। नहीं, कहने दुल्हा बनि कऽ 10 गाँव मांग के आ तब ओहि पैसा से घिढारी करते। ए, केना करिए, एहिमे सामान सब है हमर। सामान है? खाना पीना के सामान है। खाना पीना लग के के भीख मांगी है? हाँ, के मांगे है? है तऽ हम कोनो जन्मजात से भीख मंगा छियै या कि हम बियाह करऽ लागी मंगै छियै? बियाह करला कम भीख मंगल की है? है हमरा ई फका नहीं। है, चुप। हमरो शायद बुझाइ है दाल में कोनो काला है। हाँ, दाल में काला है। जतऽ ततऽ जे खैती जे तऽ केकरो घर के तरकारी नहीं सिद्ध रहै है, ककरो तेल भजे, ककरो नून भजे है। ताहि दुआरे हम ओना नहीं करै छी, अपने खाना कथी होइ है? आँय? कथी होइ है? तोरा लाज नहीं लगे हो? तता तता मार लगे छी। काम कले ओहन करै छी। देखी ना, ई के है? रघुबर सिर पर शोभे मऊर, सीता सब दिन पूजे।